नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हम एखन जनकपुर धामक सोन चाँदी बाजारमे आयल छी। सोन चाँदी बाजारमे खास कऽ जे मूल्य घटलैए तकर की असर छै, व्यवसायी सब की कहै छथि, हुनका सबके दोकानमे संख्या बढ़लैए वा संख्याके अर्थ भेलै ग्राहक सब बढ़लैए वा पहिलहे जकाँ स्थिति छै? कारण पहिले जे खास कऽ दाम लगातार जे बढ़ि रहल छलैए, उपभोक्ता सब निराश भऽ गेल छलै, ओसब सोन चाँदी बाजारमे आबहे नहि चाहै छलैए। लेकिन एखन की अवस्था छै, व्यवसायी सब की कहि रहल छथि, हुनका सब संग बातचीत करऽके लेल हम एखन सोन चाँदी बाजारमे आयल छी। हमरा सब लग छथि जनकपुर सोन चाँदी व्यवसायी संघके अध्यक्ष आ एना ओ प्रदेशके सेहो अध्यक्ष छथि। तऽ हमसब बातचीत कऽ रहल छी जे एखन जे सोनके भाव घटलैए ताहिसँ जनकपुर बाजारमे की असर पड़लैए? देखियौ, असर तऽ निश्चित रूपसँ पड़तै। कैला ई कि अपनेके जे सोनके भाव जे प्रकारसँ टुटलैए यानि खसलैए नीचाँ, तऽ ओहिसँ जे हइ से सम्पूर्ण व्यापारी सब सब हइ अभी विचलित भेल। एक बैग 16-17 हजार रुपैआ एक रातिमे गिरनाइ मायने रखी हइ। आ ओहूमे की अहाँके जे मध्यम वर्गके जे व्यापारी छै, जकर पूँजी बैंकसँ आश्रित छै, एहन व्यापारी सबके जे हइ से कनिका बहुत मार्काके झेल झेले पड़तै। की की असर पड़ि सकै ओ अथीके, ओ केना पड़ि सकै असर? हुनकर असर ई पड़ि सकै, एक तऽ हुनका पास अपन पूँजी कनि कम छै, बाँकी बैंकके लोन छै। बैंकके लोनवला पूँजीसँ जे मार्केटिंग जे सामान किनले होतै, ओ पहिलका रेटमे किनले होतै आ उहे सामान अभी 16,000 रुपैआ, 17,000, 16-17 हजार रुपैआ कम कऽ कऽ बेचै पड़ैत होतै। तऽ एक तऽ बैंकके लोन के ब्याज सेहो मतलब भऽ गेलै आ एक जे हइ जे पूँजी हमर 5, 10 रुपैआ लागल छलक हँ, से पूँजी हमर 8 रुपैआमे चलि आयल। अच्छा, उपभोक्ताके दृष्टिसँ की हेतै? उपभोक्ताके ठीक छै। उपभोक्ताके देखलियै, जभिए सोनके भाव गिरलै है तऽ बाजारमे चहल पहल, काल्हि खुना बढ़िआँ बाजारमे भीड़ भाड़ रहै है ने। सब ज्वेलरीके दोकानमे भीड़ भाड़ रहै आ बेचे कोइ नहि आयल। सब किनही आयल आ बढ़िआँ काल्हि सेल भेली बाजारमे। आइ तऽ फेर 2000 तऽ आओर घटि गेलै। हँ, 2000 आओर घटि गेलै, लेकिन काल्हिके अपेक्षामे आइ कनि डाउन है। Down छै। लोक कारण? कारण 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 की है कि आब ग्राहक उपभोक्ता ई मनमे मत मन बनल कि है कि कहीं एक दू दिन रुकि जाओ, कहीं आरो घटतै की। आरो घटतै तऽ। जी। अच्छा। जी। ई घट घटाव की छै? एहिसँ खास कऽ चूँकि बहुते दाम भऽ गेल छलैए, एक मने 2 लाखके आसपासमे जा रहल छलैए, घटतै कि की हेतै? कि किछु अनुमान सोन चाँदी व्यवसाय कऽ सकै छै कि ओकर बाजारके अथिएवला सब कऽ सकैए? ई तऽ अपनेके अन्तर्राष्ट्रीय मार्केट छै। एकर जे हइ से मतलब ककरो भी सोन चानी व्यवसायके होइ चाहे महासङ्घके होइ, आइडिया नहि रहै हइ होते हइ ने कि सोन घटेवला है या बढ़ेवला है। आ एहिमे तऽ बड़का बड़का जे माफिया जे रहै हइ ने, ओकरा सबके तऽ निश्चित रूपसँ जानकारी रहल कि हँ, कलेक्शन कोन हिसाबसँ कयल जाय जे कि मार्केटमे जे हइ से सोन ह्रास होइ है ना। आ जब ये ह्रास होती तो ब्लैक मार्केटिंग होती आ ब्लैक ब्लैक मार्केटिंग होती तऽ ऊँचा दाममे लेबे पड़तै है ने। तऽ ई अहाँके उच्च स्तरके जे मतलब ओकरा कथी कहबै जे ओकरा हम तऽ कहबै ओहन व्यापारी जे हइ से देशके साथ ही गद्दारी करैए। एहन नहि करैके चाही। एहनो देखी तऽ उहे माफिया सबके कारण जे हइ ने, ई जे हइ से कनिका भऽ सकी जानकारी हुनका सबके, लेकिन सामान्य व्यापारी सबके जानकारी, पूर्व जानकारी नहि रहल। अच्छा, खास कऽ जनकपुरके यदि बात कयल जाय तऽ सबसँ बेसी कोन महीनामे, महीनाके दृष्टिसँ अपने सबके तऽ अनुमान हेतै, कोन महीनामे बेसी खपत होइ छै सोनके? देखियौ, सोनके खपत अहाँके जे महीनामे लगन रहल है ने, लगनके टाइममे जे हइ से शादी विवाहके भेलाके कारण है ने, ओहि समयमे जे हइ से बाजारमे सोनपर, ज्वेलरीपर है ने कनि विशेष आकर्षित लोकके रहै हइ आ परचेजिंगो करै हइ। शादी बियाहके जरूरीके चीज हइ तऽ परचेजिंगो करै हइ। लगन जे जे महीनामे लगन पड़त, ओहि ओहि महीनामे जे हइ से सोनके मार्केटके सेलिंग बढ़िआँ रहत। अच्छा, जनकपुरके जे पुनः जनकपुरेके बात करै छी, जनकपुरके लोक की बनाबऽ बेसी गहनामे की पसन्द करै छै सबसँ बेसी, जे सबसँ बेसी डिमांड होइ? देखियौ, आजकलके मॉडल युग हइ। मॉडल युगमे की हइ कि आजकलके यूट्यूबके जमाना हइ। यूट्यूबपर डिजाइन देखलक आ ओ जे हइ से ये बनबैलक। तऽ यूट्यूबपर जतेक भी डिजाइन होइ हइ से सब ये बन नहि बनी हइ। ओहिमे से जे बनैवला होइ से बना दै छी, जे नहि बनैवला भेल, जे नहि बनैवला भेल ओ नहि बनी। लेकिन आजकल सब पुराना जेवर छोड़िके आजकल मॉडर्नके जमाना हइ, आ सब नया नया डिजाइनके अपने ऑर्नामेंट सब जे हइ से चॉइस लोक करै हइ आ सब बनै हइ। आजकल फैंसी फैंसी सामान सब सेहो बनै लगलै आजकल, आ बनै हइ। पुराना के आब पहिले हौसली के पेन्है छलै, पहिले हौसली पेन्है छलैए है ने, लेकिन आब के हौसली पेन्है, कोइ नहि हौसली पेन्हैए, आ नहि हौसली कोइ बनबै हइ आब, है ने। तऽ ई हइ कि ओहन सामान सब जे हइ से आबैवला 2-4 बरसमे अहाँके, 5 बरसमे अहाँके लोप भऽ जायत। जे जे चीजसँ शुरुआत भेल छलै जनकपुरके एगो गहनाके रूपमे जे हइ, किछु जेवर एहन हइ जेकि एगो सांस्कृतिकोसँ जुड़ल हइ, है ने, धार्मिकोसँ जुड़ल हइ। तऽ ओहन जेवर सब जे हइ ने, अभीके मॉडलके जमानामे जे हइ से ओ जेवर सब लोप भेल रहल हइ। आब जेनाकि आब हौसली जे देखबै, बाजू देखबै, है ने, बाजूबन्द जे देखबै, तऽ ई सब जे हइ से आदिकाल रामचन्द्र भगवानके ओहि टाइममे हुनकर रानी, महारानी, पटरानी, है ने, इहो सब जे हइ से ओही प्रकारके जेवर सब जे हइ से लगबै छथिन, लगबै छलखिन हँ। लेकिन ओ जेवर सब आब लोपके स्थितिमे छै। तऽ एखन कथी मांग छै? मांग हइ नथिया हइ, टीका हइ, नेकलेस हइ, बाला हइ, कग्गन हइ, चूड़ी हइ, पायल हइ, डरकस हइ, है ने। आ नथिया कहबै, टीका कहबै, तऽ ओहिमे विभिन्न प्रकारके डिजाइन हेबी, एक डिजाइन ने हजारो डिजाइन अभी, आब कतेक कहू तऽ इएह सब। लेकिन टीका तऽ टीके हइ, नाकमे लगाबैवला नथिया तऽ नथिए हइ, चाहे ओ हजार डिजाइन केला नहि होइ, है ने। तऽ तेनाहिते हइ, जेवर उहे हइ, डिजाइन फरक रहै। हम एखन सोना चानीके कारखानामे आयल छी आ एहिठाम के विभिन्न सामान सब बना रहल छी। देख सकै छियै जे सोनार सब अपन विभिन्न सामान सब बना रहल छै। दर्शकवृंद, कनि हम कैमरामैनके कहबै जे देखा देबाक लेल। भगवानके आसनी बनि रहल छै, खास कऽ विवाह पञ्चमीके समयमे एहन आसनी सबके कहुना मांग होइत रहै छै। तऽ देख सकै छी जे आसनी सब जे कारीगर सब बना रहल छै, चम्मच बनि रहल छै। चम्मचके शुरू देख लिअ जे चम्मच चम्मच केना बनि रहल छै। चम्मच छै। एहिठाम प्लेट बनि रहल छै, जे केना कऽ प्लेट बना रहल छै से दर्शक देखू। कारखानामे एकदम देखा सकै छी हमसब जे कारखानामे केना कऽ प्लेट बना रहल छै कारीगर सब। देख सकै छी चांदी के। हमरा सब लग छथि बलराम ज्वेलर्सक संचालक बलराम शाहजी। बलराम जी, एखन जे सोन चाँदीके भाव घटलैए तकर इफेक्ट की छै बाजारमे? ओकर सुधार भेलैए कि की छै? अभी सोन चाँदीके भाव गिरलासँ कुछ व्यापारी सबके फरक पड़लै है। जे व्यापारी 5 तोला, 100 तोला, 10 तोला, 15 तोला सोना कीन कीनके धैने है, ओकरा सबके फरक पड़लै है। लेकिन कस्टमरके हिसाबसँ देखबै तऽ ठीके है। आब कस्टमर सब भी जुटि रहल है, अभी तऽ आ रहल है सोनाके खरीदैके लेल। अब ई सब सरकारी बात है। अब सरकार घटलकै भाव, जे होइ से बढ़िएँ होइ है, है ने। हमसब करीब करीब इहो सब मानिके चलै छियै कि जे भेलै बढ़िएँ भेलै। एहिसँ कि कस्टमर सबके आब आकर्षक सामानके प्रति, चल भाव घटलैए तऽ सोना किनै छियै, एहि सबसँ कस्टमर सब आ रहल है काल्हिसँ। अच्छा, आबि रहल छै। अच्छा, एखन खास कऽ विवाह पञ्चमीके समय छै, एखन केहन छै, मने सोन चानीके डिमांड की छै? अब डिमांड की है, आब जे जेना पहिने छलै भाव कनि छलै बेसी, तऽ जकरा 5 तोला किनैके 3 तोला किनै छलैए, जकरा 10 तोला किनैके 5 तोला किनै छलैए। आब ओहि सबमे वृद्धि होतै, जकरा 5 भर किनैके 6 भर किनतै, जकरा 8 भर किनैके 10 भर किनतै। अच्छा, भाव गिरलासँ ई सब कनि कस्टमरमे लिएके प्रति चासना बढ़लैए, चाहना बढ़लै। काल्हि 15-16 हजार घटि गेलै, आइ 2,500 घटि गेलै, तऽ एहिसँ जे छै से चूँकि एकदम अस्थिरताके व्यवसाय तऽ सेहो भऽ गेलै। आब अस्थिरताके व्यवसाय तऽ मानि लियौ आब व्यवसायी, आब हमरा सबके तऽ आब दोकानदारी केने छियै, भाव घटतै तैयो बेचऽ पड़तै आ बढ़तै तैयो बेचऽ पड़तै। तऽ एहिसँ भाव गिरलाके कारण कि कस्टमर सबमे कनिका जागरूक भेलैए कि सोनाके भाव डाउन भेलै, चल सोना किनै छी, ई सब बढ़िआँ बढ़िएँ भेलै हिसाबसँ। अच्छा, वर्ष भरिमे सबसँ बेसी कोन महीनामे अहाँके लोक गहना किनै छै? अब शादी बियाहके समय अगहन है ने, अगहन भेलै, माघ फागुन भेलै, बैसाख भेलै, एहि लगनके समयमे कनि सोना चानी सबके शादी बियाह भेल कारण कनि बिकाइ हइ लै ज्वेलरी सब। अच्छा, आओर एहि जनकपुरके ट्रेंड की छै, केहन गहना लोक पसन्द करै छै? आब जनकपुर हिसाबसँ जे ज्वेलरी सब हमसब दोकानमे बनाके धेने छियै, इहे सब बिका रहल है। खास कऽ एकटा व्यवसायी कहै छलखिन हेँ जे यूट्यूब देख कऽ सेहो लोक जे छै जे हमरा एहन बना दिअ, ओहन बना दिअ, बेटीके बियाहमे एहन कऽ दिअ, एहिमे की कहब? हँ, ई सब होइ है। अभी यूट्यूबमे जे कस्टमर सब डिजाइन लऽ लऽ के अबै है, तऽ हमसब कस्टमरके चाहना अनुसार सामान बना कऽ दै छियै। आ अन्तमे की कहबै जे एहिठामसँ सब व्यवसायीके फायदा भेलैए कि अहाँके किछु व्यवसायीके समस्या सेहो भेलैए दामके एके बेर स्वाट घटलासँ? देखियौ, भाव घटलासँ तऽ की है कि व्यवसायमे व्यवसाय करैवलाके तऽ किछु घाटा भेलैए। आब जे आदमी सोना कीनके रखने है मानि लू पहिलेसँ, आब जे पहिने कहबे केलियै 5 भर 10 भर 15 भर अपन अपन क्षमता अनुसार सब किछु धेने है, ओहिमे तऽ मानि लू घाटा लगबे करतै व्यापारीके। आओर अब व्यापारी तऽ घाटा नफा, घाटा नफा तऽ होइते रहै है, घाटा लगलै फेर नफो होतै, कमाइयो होतै। आब इहे कम कमबै काहेकि से बेसी लेतै सामान सब लेतै, एहि सबमे व्यापारके आर बढ़िआँ भेलै, व्यापार आओर ठीके रहतै व्यापार सब। आ हमरा सब लग एखन छथि गणपति ज्वेलर्सक संचालक चन्दन झा जी। चन्दन जी, एखन जे खास कऽ रेट घटलैए ताहिसँ जनकपुरके सोन चाँदी व्यवसायपर कतेक असर पड़लैए? धन्यवाद सुजीत जी। अभी रेट तऽ मानि लू जे है घटला एके दिन भेलैए, लेकिन एहिके प्रभाव जे है से मतलब व्यापारीमे बढ़िएँ रहतै, कैलाकि गवर्नमेंट जे है विगतमे जे है से 20% जे है से टैक्स लै छलैए, आ जे सोना आयात जे होइ छै बैंक ओहिमे जे है से 20% गवर्नमेंट टैक्स लै छलैए। अभी जे है ओहिके घटाके 10% पर केलकैए। एहिसँ की भेलै कि स्थानीय बाजारमे जे है से भाव जे है लगभग 16,000 रुपैआ घटि गेलैए, तऽ बढ़िएँ रहतै, व्यापारमे जे है से बिक्री जे है से नीक रहतै। ओना तऽ एखन यदि कहबै तऽ आइ 2,500 आओर घटि गेलै, तऽ कहऽके मतलब 18,500, भले ही उतार चढ़ावके क्रममे ई छै, कहियो बढ़ि जेतै बढ़ि जेतै, लेकिन 16,000 तऽ करीब फिक्से घटि गेलै। जी, ओ 2,500 तऽ मानि लू इंटरनेशनल बाजारमे जे डॉलरके रेट जे कम भेलैए ओहिके कारण घटलैए, लेकिन टैक्सवला जे है एके दिनमे 16,000 जे है से गेलै, ओ तऽ टैक्स 10% घटलाके कारण गेलै। अच्छा, 2 दिनके अनुभव, चूँकि काल्हि घटलै आइ छै, 2 दिनके अनुभव अहाँके की कहैए बाजारके बात कयल जाय? 2 दिनके अनुभवमे एना है, भाव जे एकाएक जे घटलाके कारण जे है बहुत ग्राहक सब जे है से फोन मार्फत या मतलब प्रत्यक्ष रूपसँ आके जे है से मतलब अब नया गहना लेबऽके लेल जे है से ऑर्डरके देबऽके अथीमे छै, आ एहिके जे है से बिक्री बट्टा बढ़िएँ रहतै से हमर सबके एगो गेस। लेकिन किछु व्यापारी तऽ मरियो गेल हेतै जे कनि बेसी बेसी कीन लेने हेतै उतार चढ़ावके डरसँ, तऽ तकरा तऽ बड़ा समस्या भेल हेतै। अब एना छै कि अब खुदरा व्यापारी तऽ किछु जते बिकायल ओते जे है से कीन लेलक है ने, स्टॉक जे है से मेंटेन कयलक, आ मानि लू तेजी मंदा हिसाबसँ रखऽवलाके लेल तऽ कनि घाटा भेलैए। अच्छा, घाटा भेलैए। आब एकटा आओर कनि क्लियर कऽ देल जाय जे अपना सबके जनकपुरमे सोन चाँदीके डिमांड सबसँ बेसी कोन समयमे होइ छै? अपना सबके लगनके समयमे जे है से जनकपुर बाजारमे बेसी अपनेके भीड़भाड़ होइ छै, कैलाकि अनिवार्य रूपसँ जे है शादी विवाहमे लोक जे है से सोन चाँदीके गहना जे है से खरीद करबे करै छै, आ एकर डिमांड जे है से अपनेके लगनके समयमे ज्यादा रहै छै। एना आन दिनो जे है से लोक जे है से आब एगो सम्पत्तिके रूपमे सेहो लोक कीन रहल छै, आ ई जे है से कखनितो जे है से अपने कैश करा सकै छी। जनकपुरके बाजारके एते रेपुटेशन छै कि अपने कतबो सोना लऽ के अबै, किनले छी जनकपुर बाजारसँ, तऽ अपनेके पैसा हाथ के हाथ भेट जाइ छै। जी, आ कोन गहनोमे जे छै से कोनो पार्टिकुलर गहनाके बेसी डिमांड छै, की छै जनकपुरके ट्रेंड? गहनामे तऽ मानि लू जे हइ अपना सबके एगो फैंसी गहना भऽ गेलै, एगो नेपाली कलात्मक जे हइ से गहना भऽ गेलै, तिलहरी भऽ गेलै, मरवाड़ी भऽ गेलै, बल्ला भऽ गेलै, ई सब तऽ छैहे। लेकिन एहिमे जे हइ से फैंसियो गहनाके जे हइ से ट्रेंड जे हइ से अभी बढ़िआँ मतलब पकड़ने छै, है ने? जनकपुर बाजारमे पहिलेसँ जे हइ से बिक्री जे हइ से ठीक छै। अभी भाव घटलासँ आरो बढ़िआँ रहतै से हमसब अनुमान कयने छी। अच्छा, एखन नेपाल आ भारतके यदि तुलना कयल जाय, सस्ता कतऽ? यदि उपभोक्ता लेबऽ चाहै तऽ जनकपुरमे सस्ता हेतै कि सीतामढ़ीमे सस्ता हेतै? एकटा उपभोक्ताके हिसाबसँ, व्यापारीके बात छोड़ि देल जाय। अब एना छै कि मतलब भाव तऽ रेशियो उहे रहै छै। जेना आब इंडियन गवर्नमेंट ओहि समयमे टैक्स बढ़ेने रहै तऽ 15% केने रहै टैक्स। अपन सबके देश तऽ कनि बेसी जे हइ से बुझनिक नेता ई सब छथिन, तऽ ओ 20% कऽ देलखिन। आ भारत एते बड़का देश हइ, तऽ ओहिमे 15 ही रहै, 20 कऽ देलखिन। तऽ भारत जे हइ 9% अपनेके घटाके 6 पर लऽ एलखिन। तऽ अपनो देश जे हइ से आब देख कऽ कि आब मित्र राष्ट्र भारत जे हइ घटेलकै यऽ, तऽ ओहिके जे हइ से 10% घटाके 20 छलियै तऽ 10 पर कायम केलक हँ। आबैवला दिनमे किछु आरो कम करैके हमसब जे हइ से मांग मतलब कयने छी कि एहिके स्थानीय बाजारमे जे हइ बिक्री बट्टा बढ़िआँ होइ, एहिके व्यापार आ व्यापारी जे हइ से मतलब प्रगति करे। अच्छा, ई सोनके मात्रे ई अवस्था छै कि चाँदीके सेहो एहिसँ डिमांड बढ़लैए? नहि, चाँदीके डिमांड बढ़लै, चाँदियोमे घटलै यऽ। कैलाकि आब जे हइ से जेना देख सकै छी अपने, जे हइ से एहिके लोकल बनल छै अपनेके चाँदीके बर्तन सब, तऽ पहिनेसँ जे हइ से अपनेके वृद्धि भेलैए बिक्री।